या दैया गई एकरा तो ओहिना छोड़ि देने है आ गए गद्दारी आ गए घर में खाली खाय ला एक बोझ का खाय छै आय कथी कनिका भेलै? कुट्टी मिला दीती तऽ हाथ में बजर गिर पड़ता आइ हम भनसा करै छली अभी जाइते छली दिएला ओकरा तऽ भनसा करे में ओते टाइम लगबे नहीं आता देखी तऽ भैंस के हमर गाभीर भैंस के एतबे खेनाइ देबी तऽ केना कऽ कोख भरतै तऽ ओकरा? कथी हम अकेले कतऽ से देबै आँय या हम अकेले खानो छी? बनाउ बर्तनो माजू घर बहारू हर चीज करू अहाँ टंडेली मारैत रहू अहाँ काम नहि करू मारबौ चूर देबौ बेसी ना चला जा रोड पर जे बजले तऽ जते कहते तते बात नहि बुझै छै देखता देखता हमरा एक भोरे हम देलियै कनिका से ई खा कही अथी भेल देखै छियै मंगै है तऽ हमरा कथी कहै छी अहाँ देली तऽ अहूँ दियौ ने अहूँ के भैंसी है ने दूध खाना में तऽ बड़ नीक लागै है लो ले बजर गिरा दो ए, मुँह भैया पर भाई हम मारो, छोड़बो ने तोरा गाय तो नहि कथी पड़ू, बुझै छी गाय नहि अपना पड़ू, यार गाय हमरो आबै है। रुदल के बेटी तो छै तऽ हमहूँ ए? डकैत के बेटी छी कहि देली झगड़ा करे के बहाना नहीं खोजू बुझ बुझल है सबके हम ज्ञान बहाना झगड़ा खोजै उड़ी छियै छियै से हम बहाना नहि, खोजै छियै। हमरा हम एहन खोजै सास छियै। भेटनाइ तऽ मुश्किल हौ तोरा ए बारे तोर हत्ती पर बैसा के रखने छी हमरा जेना हमरा सब काम कर तुम बज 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 कतऽ से कतऽ तोरा चलि जाइ हो दिमाग आँय एक रत्ती डर भर नाम के छुइत नहीं ए, है हम कहि देली हमरा भात उठैली तऽ नीक नहीं हेतै हम कहि देलियै या हम बड़का पूजा पाठ तोरा करिया और ते उतारे कथी कमा के हमरा घर में ढेरिया जे गेले करे से करू हम नहीं करमे आब हाँ हम त कुछो नहीं जो ना तो नहीं कर हम दिया कुछो नहीं करमे हम कहि देलियै कुछो नहीं कर हम कुछो नहीं करबै। खाइ ले दे खाना बंद कर तो कथी बुझै छी भाई कथी लाबरी कही के तोरा छोड़ दे छै सिक्का चढ़ै छै या कोनो बेट खौकी आबै आई हम नहीं छोड़बै एकरा ताल लगबैत रहैया हमरा घर में जहिया से अयला तहिया से भैंस माल जाल जमे कुछो हम करू हमर ई निजोर ले हमर गार्जियन जीव पकड़ के खींच लेबै हँ हैं? कैला भोरे भोरे गड़बड़ा जाइ छियै कथी भेलै आ देखियौ ने भैंस के खाय लए देबऽ करे तैला बज्जर गिर पड़लै या हैं कथी भेला देखी ना बाबूजी ठुनकै जा हम ठुनकै सब काम करै छी अकेले कते करू खानो बनबै छी घर के सब काम करै छी कनिका लेट भऽ गेल भैंसी के खाना दिएला तऽ मारल गेल आइए लेटे भऽ गेलै भैंस के खाय ला दै ले तऽ कथी भऽ गेल अहाँके हे हमरा ने बेसी बाजू लेट कैला हेतै या अहाँके तऽ चारि दिन पर झगड़ा करके घर में हिसका है ये रे रे कोन ढंग के छै नहीं रहो पुतहु तऽ बस केली या पुतहु आयल तऽ ओकरा पक्ष में तो बजै छै हम ओकरा पक्ष में बजै कुछ छै। तारी घाटी है कुछ तारी घाटी मौगी सम्हर जो तोरा हम जानै छी, तोरा कहै छै तू सम्हर जो अभी तो पद सम्हर जा पुतहु पद सुंघा कहीं के गे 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 माय गे माय गे दैया गे दैया गे मर गेली गे गे जा के हम नहीं रहबे घर में हम नहीं रहबे घर में गे दैया रे हम जाइ छियौ र पुतहु सगरे पुतहु पद सुंघा रे तऽ तोरा कोन बात रे केना पुतहु के पाछ लगा उठले घर वाली के बिसरि गेले रे रे टुटकी वाला रे टुटकी वाला गे दैया गे हमरे रहबो हम सामान लका हम जा आ तू मिला के रहबा घर में तऽ नहि हम मिला के रहै छी हम तऽ कामे में लागल रहै छी माय हरदम झगड़ा के नींव खोजैत रहै जखन तखन आइ तक छोड़बै ने कुछो बढ़िया करै छी तऽ कहियो बुढ़िया नहि नाम ले छोड़ दहो ओकरा जतऽ मन ततऽ जेतौ ओकरा जरे मुँह नहि लगाबऽ हम नहि लगेबै बाबूजी देखऽ हम कतऽ जाइ है हम नहि रहबो घर में गबूर भऽ गेली तैयो ई मर्दवा से मारि खियबैया हमरा हम बर्दाश्त नहि करऽ वाला जाइ छी अपना नैहरा रहिया अकेले पुतहुआ संगे रे टुनकी देखै छियौ तोरा नैहरा में कए दिन रखौ देखै छियौ हमहूँ देखिया ही ना जाइ छियौ हँ तऽ जो ना आइए पहिले हल्ला कर छै कन्या उ तऽ चारि दिन पर अपने ओतऽ छुलकल है घरे देखै छियै सार बेटी के कतऽ बर्दाश्त रहे ओते दिन चल ते बाबू चलू हम नहि छोड़ऽ वाला बेरी बेरी मर्दबा हमरा कूट दैया कथी बुझाइ है ओकरा निर्लजा के बुझाइ है जे हम नहि रखबै तऽ हमरा कतौ नहि बास होत आँय नैहरामे ओते जमैने छियै जे एखनो एक साल दू साल रहि सकै छियै हम कहि देलू हमर पसंद चीज के नहीं दुसू रे बौआ रे रे बौआ दीदी गोर लगै छी दीदी खुश रहू खुश रहू सोहागवती पुत्रवती ये लिए अल्लाह कपड़ा लत्ता सब हे धला बढ़िया से दीदी की कहै छै पीसा हमरा झगड़ा कऽ कऽ हम एली आ एतै आब रहबै आब नहि ओहि बुढ़वा लग बेचबै झगड़ा कऽ कऽ दीदी एलै आब एतै कमाएब आ एतै खाएब होतै आ सुनू होतै सुनू पहिले पानि दियौ दीदी के होतै दै छी आ दियौ खाना पीना कनि ओरिया दियौ दीदी लए भूख लागल होतै जा रे जुग जुग जीवे तो तोरा सबके सोच एहन कहाँ ओहि मर्दाबा के बूढ़ भऽ गेलै आ अखी तो नहि टाटा बात में पुतहुआ के कुछो नहि कहैया हमरा चप्पले चप्पले अरे मनसा कुटई अरे भतीजा रे भतीजा दीदी तू नहि कान पीसा जे है ने ओकर जे है से मतलब जवानियों में ओहने रहै बुढ़ारी में ओहने दीदी। ओहने रहि गेलै हमर पीसा कहू तऽ ला पीसा कनिया ला धरा पीसा बढ़िया काम केलकै है ओहि दुआरे कहै छै यहाँ दिन कर दिन ना तऽ नहिरा हमर फले फूले एहिना भाग आबाद रहे जे हमरा दीदी तू अही रह हाँ बोलिहे। कोनो टेंशन नहीं हम जीतब चलू ना तोरा खाना मारल को नीचे दीदी तू एको रत्ती चिंता नहीं कर तोहर भतीजा अखन जिंदा है ना हाँ। पहिले आबत है पीसा के तकर बाद ओकरा हम देखबै हाँ आब हम जेबे नहि करबै भैंसी लत बदायल है या बियतै तऽ देखै छियै केना पुतहुआ करै है केना ई बुढ़बा बनठार केना रहै दू दिन नहीं होते एकरा भैंसी के सेवा कैल तोहर पुतहुआ तेहन चलू ने तब। चल पहिले खदियो खाना खेले लाबो न कनिया नहीं भेला ये लाबै छियै लाबो न जल्दी लिअ बाबूजी। कहलियै कथी कथी कहलियै कि 2 दिन भऽ गेलै मायके आनिते तऽ नहि हेतै मायके नैहरा जाके वो अपने औते नहि हेतै पता कते जिदा है माय आ देखू ने घरमे नहि रहै है तऽ हमरा कोन कोन नीक लागै अहूँ तऽ चलि जाइ छी बाहर बाहर हम अकेले रहै छी आ डरो होइत रहै कखनो काल लऽ आउ ने मायके ठीक है कनिया जाय ला तऽ हम जेबै तोरा मालूम नहीं छ सार बेटी केहन है वो एहन जेबै नौ ढकिया के नटंकी पसार देतै से तऽ हम बुझलियै से हिनका हमरा नहि कहऽ पड़तै हम बुझै छियै कि ओकर चालि अभी तक न नवकनिया जकाँ है अहाँ जब तक जेबै नहि लाबै लए ओ एतै नहि घरे लेकिन जाय तऽ पड़तै होते हम जेबै खाना खा के हेतै आरो किछु लेबै पानि ना। आनि दै छी पानि बिसरा गेलै साउस के शौक मे कनिया हाँ दीदी लाबऽ न ई काम तऽ हमहूँ कऽ देबै जा ने ताबे चूल्हा पजार ने लाबऽ ने हमरा काम हम कऽ लै छी ने यह की हेतै हम सब कोनो- काम नहि हम कोनो बीरान नहि छियै करबै, नहि पीसी छियै तऽ कमती मे ओतबो नहि सहयोग करबऽ तऽ केना हेतै लाबऽ हमरा होतै साग हम बहुते बहुते कटै छलियै या की कहू आब जहिया से चलि गेलै तहिया से अपने ससुरामे करै छी होतै हम जाइ छी चुल्ही हमर पजारै भतीजाके बुझल है हेतै दीदी हम चुल्ही पजारै जाइ छी हाँ जा जा बढ़िआँ से मिलजुल कऽ करू हमरा तऽ मौगी बुझबे नहि करे है घर में खाली सब दिना झगड़े करैत रहल हमरा ओकरा बिना एको दिन घर में ठीक लगबे नहि करे है आब जाइ छी केना एतो के मना के लोबे आब की करू की बात दुइये दिन में मोटा गेलियै ओहि लए तऽ मुँह चलै छलो हाथ चले हो की बात हया लिअ पुतहुआ सियो पठा देला रे भतीजा वह देखी अंगना ने कुत्ता आलो कुत्ता के कुत्ता अंगना में आयल है हम छियै हम छी पूरा पीसा है हाँ आ, कखने ला पीसा गोर लगै छियै हम तेल जुग जुग जियो गोर लागै छी खुशी रह ओहने के गोर लगतै कनिया है हाँ यानी आब कथी है दीदी कहि दह हमरा बेसी बजतै नहि हमरा बेसी टोकतै चाहते नहि नहि तऽ सोपारी हैया चिबा कऽ थुकरि देबी हाँ ओना केना नहि बजतै दीदी यै आँय? पानि दियौ ने हाँ अथी पीसा बैठा पानि लऽ कऽ आबै छी। हँ, पानि कैला देबी जो न ओतऽ पोखरी है कहिया ओहिमे पियतै दीदी अस्थिर रहू ने अस्थिर नहि रहबे कते बजै छै हम हमरा बेसी रे टोकला कह कनिया नहि तऽ मुंटे थापर दऽ देब पीसा, दीदी को ओते नहि टोकतै ला पीसा गोर धुआ बात बजैया पात भरि के है कि नहीं है ओना कथी लए बाजै छै दीदी आ तोरा हम कहि दै छियै मान फेंक के बात भाई तू अपना दिल पर नहीं रखिया मान फेंक के बात होते होते कनिया देखला हमरा से जे बेसी बोलला चलला तऽ चर्चा बिगाड़ देब हम हाँ हमरा नहि दीदी चिन्ह जएह कहे सएह करियौ होते होते से तऽ हम कैला करिते एते गरमा जाइ छी चट्टे आ? दे फे फे फेन बजै छ तो फेन बजै छ एकरे मारबै एक ठुनका हम गाल में गुलौरा बना देब ओ, नहि कनी कुछो ताकि के बात करू ना हम छियै लिए एते हिम्मत है एते हिम्मत तोरा हम कथी कहलिया एते हिम्मत टांग पर टांग धऽ कऽ चीर देबा से कहि दै छियै नहि कुछो बजै छी हाँ। दीदी हाँ सुनू ना भग जाओ वो निय चलू ना घरे हम ले ले आयल छी अहाँके हाँ तऽ लै ला कैला आब अहाँ यहाँ के हम नहि बजबै छी हमरा से नहि बाजू आ हमरा से बजायब तऽ आइगे उगलब हम हाँ देखै छ कनिया तोर दीदी केना बजे है शिवा तू ई दुनू के मिला के पठा देना घरे पीसा दीदी अखन खिसिया ले बुझल हाँ। तू अस्सी रहना दीदी के समझा बुझा के भेज देबे होते। पीसा ओते झगड़ा कथी लए करै छै तऽ तोरा सबके नहीं मालूम छ तोर दीदी केहन हा चारिये दिन पर पुतहु जरे झगड़ा करऽ लगे ओ तऽ ये ये ने सुनू ने हम कहै छी कि दीदीके कहुना मना के पठा दियौ ओ तऽ छेबे करलै ओहिने तऽ कथी दीदी कर सब दिने से खिसिया बुझलियै ए तऽ ओकरा जैसे मतलब एहन मिला के कहियो जे पी तऽ ठंडा हेतै चलि जेतै पीसा जरे होतै हमही कहियै हमही कहियो कहियै अहाँ कहियो होतै ला ला जा बनाब दीदी कलकतिया वाली चलू ना फेर यहाँ बजै छियै जीव पकड़ आँय? ये ना सुनू ना कथी कहै का? छी आब उ झगड़ा तऽ सबके घरमे होइ छै ने हाँ। तऽ हम कहलियै आब एक दिन के झगड़ा कथी लए ओते बड़का बात बनतै देखला तो हमरा तेल नून नहीं लगाब नहि लगबै हम छी एके गो तेल बात नून। कहै छियै कनिया पुतहुआ के सामने मर्दबा के एते हिम्मत जब हमरा मारलक चपले चपले उंगरा के आइ न हजारो दिना मारैया हमर कथन है भतीजा यदि तोरा मन में दुख छो कोनो हम गलती करै छियै तऽ ल चल हमरा गोरहा घर में भूसा घर में हमरा बढ़िया से थूरा दुनू प्राणी के बात रहतै ना हाँ, आ से एकरा ई पात भरि के एकरा एते हिम्मत देखा कनिया ई तऽ अपन बात सुना देलका आ हमरा घरे पुतहुए लगा के गारि पड़े तब तऽ पीत लहरतै ने पीत लहरले ताहि दुआरे हम पिटलिए पुतहु के सामने में तऽ पीत लहरतै चप्पल लऽ कऽ मारतै तऽ केकरो पुतहुआ लगा के गारि पड़े तऽ पुतहुओ पर माया आबै ने तऽ ठीक है तऽ कनि समझा कऽ तऽ दीदी के कहि माया दहो ने अबै है भतीजा कह के मतलब पुतहुआ पर बड़ माया छ तोरा तऽ तो पूछ ना कैला गलती भैंस के खैला नहीं दी कोनो काम नहीं करैया एगो बर्तन मजैया ऐठो में लागले आ कुछो बात कहै छै तऽ ई सरधुआ मछ मुंडा हमरा गारि पड़ैया दीदी, मारैया आब गलतिये कर लै छै तऽ कनि मनि सिखेतै तब ने होतै आब रिसेवे करतै तऽ केना घर चलतै जेकरा हम सिखू। सिखैयै पीसा के नहि कहै छै सिखबै लए ओकरा कनिया के कनिया के सिखेबै तऽ हमर बस चलऽ देत तब ने छोड़ू ने कलकतिया वाली अहूँ कते ढेरा ढोइ छियै ई सब छोड़ू ने हम अहाँके लै ले आयल छी भाग जो चुपे चापे रहि जो आइ कुछो भी जाओ 300 तिरपीट भऽ जाओ हम तोरा जरे नहीं जबो तऽ नहीं जबो देखो हमरे गलती है ने हाँ। चलिए हम अहाँ से गोड़ पकड़ के हे माफी गोर मांगै कैला छी। पकड़ब अहाँ याय माफी मांगे छै छोड़ि दियौ ने आब चलू ने आब नहि कथू छोड़ि देबै एकरा कहि दियौ पुतहुआ सामने में हमरा किछु नहि कहतै हम कतबो आगि घर में लगा देबै हमरा नहि कहतै बाद में जाके हमरा भसियाइए कैला नहि सुनै धुए छ पीसा कथी कहै हाँ, है सुनै छी। ध्यान रखिय आ गोरे घर में जाके कहते तऽ की होतै पुतोह के सामने में कहनाइ जरूरी छै चलू आब नहि ओना- हम कहब पुतहु के सामने में कथू कथू नहि कहबो ना तऽ पुतहुआ गमि लेत आ गमि लेत तऽ नहि हमर मोजर नहि तोरा मोजर ठीके घर कहै मे- है हाँ तऽ बात तऽ सही कहली तऽ सही कहली तऽ कैला तखनी हमरा चप्पलसँ ठुनली आ यदि हम एक ईयर फरका देती तऽ यहाँ तऽ मछरी जकाँ छिट तऽ भऽ जीती अहाँ नहि जानै छियै मर्द के पीठ केहन होइ है हँ हमरा तऽ पुतहु लगा के गाड़ पड़लै ताहि दुआरे पीठ लहरि गेलै तऽ बुझलियै ने? पुतहुआके बचबै हाँ बचबै कैला बचबै कैला आ बेटा तोरा तऽ सबके बाहर बौआ रहै तऽ पुतहुआ पर माफी बाजू मांगै छियौ तोरा सबके एतऽ आबि कऽ हमरा ई टंटा मंटा करैया एकरा कहि दियौ जे कातमे हमरा बजा कऽ लऽ जाय तऽ बतियाइ अखन नहि बजै। ना घरे चलू ना हम नहि बजै छी अहाँ तऽ घरे चलू तऽ दीदी जे कहै से बात तू मानै छह हाँ तऽ चलू काते में बात करू कथी एना सुनू ने दीदी कथी कहै छै ओ तऽ बात जे जाइत रहबै अहाँ रस्तोमे भऽ जेतै आ पीसा के जे कहबै से करतै रास्ता नहि एकरा हम सिखा पढ़ा नहि देलियै तऽ फेर हाँ तऽ चलू लाबा मत अपना घर के हमरे चल जा पीसा निमन जगह छी दिह नीक से चलि जाउ आ गोर लगै छै पीसा गोर लगै छै दीदी कनिया मार दऽ कऽ करिया बड़ चिकन लगतौ ओते कहलियै खाना खाइए के जाउ ने दीदी यार देखै छियै कंठ पर चढ़ल है चलू चल पीसा हाँ। आ खाना खा ला ना नहि खा के आयल छियै ओते आ दीदी जा के निमन खिया जगह दू दिह जा। होतै। आ झगड़ा आब नहि करिह या झोरो लेबै झोरा छोड़ि देना कनिया उठा लेतै ले चल चल हाथ कैला पकड़े हे फेर आगा आगा चलू या हाँ लिए साग उठा लिए चल करू चल अहाँके तऽ लाज तऽ एको दिन नहि लगै छल से अहाँ पुतहु के भतीजा के सामने में गोड़ पकड़ा के माफ मंगबै छल से आँय? मोन होइ छल मौगी ओतहि चारि पेड़ा घीच के दैती रे बंठा ठुठा कहीं के हमरा लाज होइ छल आ तोरा ने लाज होइ छल पुतौआ के सामने मारै छले से हमरा तऽ केना- हे तो बचबे हम जाइ छौ नहिरा हैं? हमरा नहिरा में ओते संपत्ति होइ जे हम रहबै नहि, गलती- भागि जो बनी माफ करें कहि दै छियै गोर लगै छी गलती बगल मजाक केलियै हाँ मजाके में रहू कखनो सीरियस भेली तऽ हमरा नहिरा धैले देखलियै हमर भतीजा के मान हमरा कहै दीदी तू बैठले रह तोरा खियैबौ पियैबौ हमर पुतहुआ के देखू आ तै पर से यहाँ केहन निर्लजा छी हमरा मारऽ के हो तऽ अहाँ कोना में जाकऽ हमरा मुंह फुला दू होतै। हमरा टेंशन नहीं है पुतहुआ सामने में डटली जीव पकड़ के घींच लेब चल चल हम अबै छी चल अगाबऽ चल ना बढ़िते छियै हाँ रो साला केहन मौगी जरे हमरा बियाह भऽ गेलै जिंदगी भरि घरमे हमरा घरमे इहे रामा कठौला भऽ गेल आ ई मौगीके देखै छी तऽ हमरा तऽ डर लगैए आब की करू मिलाके तऽ राखही पड़तै।